बता दी जे हम मधुबनी के मॉडर्न सदर अस्पताल जे जिला मुख्यालय में ओतऽ उपस्थित छी और हमरा पीछा में देख सकै छियै जे दवाई वितरण कक्ष छै, जेकर हम बता दी जे एतेक स्थिति बदसँ बदतर छै जे अहूँ सब सुनि कऽ हैरान भऽ जेबै। जे दवाई वितरण कक्ष में जे डिस्प्ले पर विजुअल चलि रहल ये, देख सकै छियै एतेक भीड़ में अकेला पर्सन पूरा डाटा एंट्री सेहो करै छै, जे स्लिप निकालै छै दवाई के कंप्यूटर सिस्टम पर अकेले उएह बैसल छथिन और दवाइयो उएह उठि कऽ फेर वितरण करै छथिन। एतेक बड़का लापरवाही जे एतेक बड़का सदर अस्पताल में दवाई वितरण कक्ष में एकटा स्टाफ छै और बहुत सारा स्टाफ के इहो बहुत सारा जे एतऽ मरीज आयल छै हुनकर सबके इहो आरोप छनि जे एतऽ सब 1 घंटा तक हमरा पर्ची लऽ कऽ खड़ा लाइन में करबा दै छथि आ 1 घंटा बाद कहै छथि जे एहिमे कोनो दवाई लिखल नहि यऽ। आ दोसर समस्या इहो जे 1.5-2 घंटा खड़ा रहला के बादो दवाई ओहिमे एकटा दैया आ कहैया जे 2-3 टा जाकऽ बाहरसँ लिअ। एहन एहन समस्याके एतऽ सामना करऽ पड़ै छै जे विजुअलके माध्यमसँ देख रहल छी। एतऽके जे स्टाफ छथिन हुनकासँ पुछलियै जे अहाँ एकेटा स्टाफ छियै की आओर बाँकी स्टाफ सब कतऽ गेल, तऽ ओ कहै छथिन जे पोस्टमार्टममे गेल। दवाई वितरण कक्षके स्टाफके पोस्टमार्टममे की जरूरी छै? एहिपर सी एस मधुबनीके जे सी एस छथि हुनका विशेष ध्यान देबाक चाही। आ बहुत सारा मरीज आबै छथिन जे किनको तुरन्त दवाइके जरूरत रहै छै तऽ किनको बादमे जरूरत रहै छै, केओ दूरसँ आयल रहै छथिन तऽ केओ कतहुसँ आयल रहै छथिन, तऽ एतऽ खड़ा भेलासँ एतेक समय व्यर्थ हुनकर जाइ छै, एहिपर के ध्यान देतै? एतऽ कोनो राजाके बेटा बेटी या फेर कोनो नेताके बेटा बेटी, मंत्रीके बेटा बेटी या कोनो पैसावला आदमी सब नहि आबै छै इलाज करबाबऽ लेल। एतऽ गरीबके आदमी आबै छथिन जे चाहै छथिन जे हमरा केनाहितो इलाज भऽ पाबै, तऽ ओहिपर विशेष ध्यान देबाक चाही। अहाँ सबके की विचार ये कमेंटके माध्यमसँ जरूर बतायब आ वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब ताकि एहन अस्पतालके भ्रष्टाचारके लिप्त जे छथि जतेक कर्मचारी हुनका ऊपर सख्त सख्त कार्रवाई कयल जाय। की समस्या के पौन घंटा से हमहूँ छी। की समस्या देखऽ के मिलल? दवाई के पुर्जा देलियनि है, ओहिमे लाइन में लागि कऽ आधा पौन घंटा से रुकल छी। तऽ अभी तक अकेले कऽ रहल छथिन, ओहि पर की अकेले ओ पूरा सिस्टम पर बैसल छथिन 4 बजे से। सिस्टमो पर अपने काम अकेले करै छथिन, टोटल दवाइयो चेकअप अपने से करै दै छथिन। जी। एहि पर स्वास्थ्य के लऽ कऽ की कहऽ चाहबै अस्पताल के लऽ कऽ? ई सबसँ हानिकारक छै ने सदर हॉस्पिटल मधुबनी के। पूरा जिला के एतेक जिला बड़का लेवल अस्पताल। पर स्तर पर छै। अपन परिचय दऽ देबै। आ गरीब आदमी एतऽ अबै छै अपन ट्रीटमेंट करबऽ लेल आ हुनका एहि ढंग के समय पर व्यवस्था दवाई नहि नहि मिल पाबै छै। जी। अपन परिचय दऽ देबै। आ ऊपरसँ जे छै से भारी दवाई लिखै छथिन। अपन परिचय दऽ देबै। अखिलेश कुमार गुप्ता। कतऽसँ आयल छी अहाँ? बी बेलाही। धन्यवाद। देख लियौ आइ हमहूँ 1 परसेंटेके लऽ के आयल छियै। देख रहल छियै एहिमे लिखल है दवाइके की केना है और बादमे कहै छथिन कि एहिमे दवाइके नामे नहि लिखल छै। अभी सदर अस्पतालके हाल अहाँ देख सकै छी। कतेक देरसँ छी अहाँ? हम तऽ हियाँ 1-1.5 घंटासँ छी। बेरियामे सेहो आयल रही तब देखलहुँ भीड़ भाड़ बढ़ रहै, अखनो देख रहल छी और हमरा बात नहि भेल और नहि ही हमरा काम भेल तऽ, लेकिन अखन फेर हम एलहुँ। अखन 5-6 बजि रहल अइ और 6 बजेके समयमे देख रहल छी अखनो नहि भऽ रहल अइ, तऽ की कहबै सदर अस्पतालके हालके लऽ कऽ की कहबै? एहि जगहके गोल्ड मेडलिस्ट तऽ भेट नहि सकैए। कहीं ने कहीं लोक सबके कामसँ लऽ कऽ खेलवाड़ भऽ रहल अइ। एतऽ देख सकै छी ने, ई मधुबनीके सदर अस्पतालके हाल अइ। एकटा स्टाफ मिल कऽ पूरा सम्भालि रहल छथिन। हँ, देखियौ ने, एकटा उज्जर उज्जर शर्टमे छथिन, ओ मिल कऽ असगरे बाँटि रहल छथि, लेकिन एतऽ केओ नर्स अहाँके नहि भेटत। अहाँ दिनके समयमे तऽ अयबै ने तऽ एहिमे भरल भरल नर्स रहत, लेकिन अखन पूरा खाली अइ और असगरे ई बेचारा अगर दवाइ बाँटि रहल अइ, पुर्जा देख रहल अइ। सिस्टमो पर अकेले काम करै छथिन। असगरे काम करै छथिन। देखियौ कम्प्यूटरो पर लिखै छथिन आ बादमे उठि कऽ दवाइयो दै छथिन। तऽ कहीं ने कहीं ई एहन जे लचर व्यवस्था अइ सदर अस्पतालके, तऽ की कहल जा सकैए? मधुबनीके सदर अस्पतालके ई हाल अइ। आओर ई हमसब अखन जतऽ छी ई मधुबनीके सदर अस्पतालके OPD कहै छै। आओर बुझि सकै छियै सदर अस्पताल मधुबनी जिलाके जिला मॉडर्न अस्पताल बनल अइ, लेकिन एहि अस्पतालके आओर OPD विभागके ई हाल अइ। सुविधा के नाम पर पूरा खेलवाड़ कयल जाइ छै। पूरा खेलवाड़ कयल जाइ छै। एतऽ उचित देखै छियै लोके नहि छै। सरकार बहाली पर बहाली करै छथिन। अहाँ लगभग आधा 1 घंटा से ई पर्ची लऽ कऽ छलियै। हम पर्ची लऽ कऽ ठाढ़ छी। हँ। एहिमे देख कऽ बताबै छथि एहिमे दवाइये के नाम नहि लिखल है। अब हम की करियै? ई तऽ तुरन्ते देख कऽ बता दैता 1 घंटा पहिले अहाँके। 1 घंटा पहिले टाइमो बर्बाद भेल। टाइम बर्बाद भेल, हमर समय बर्बाद भेल। हम खबर बनाबऽ जाइ छलहुँ, आइ हम एतऽ बैसल छी। चलू धन्यवाद। अपन परिचय दऽ देबै। हमर नाम रवि कौशल।